कनी मनी मुंह कान की धो लेली दोस्त, बुझाइया नहाइए के लिए हम। आप उतने नहीं बजतो। रुक रुक रुक। ओकर साली बहरे में है। क्यों नहीं, क्यों? कोई नहीं है। क्यों नहीं, क्यों नहीं, क्यों नहीं? कैसे रे सार रे, क्या छे खराब कर दे, बजा बजा के तो तो तोर लच्छे लगे, तोर लच्छे लगे। मारे छोकेला फोकट के बदलो की काम लागे बज बिछालिया। मीटर न उठी छे, मीटर गेट पर ढक ढका सकी छे, अपन आदमी हो गया। गेट हम केला ढक ढका देने छोकेला मीटर उठी होता। उठी देले कर कुटुम सब के लागी जे ब्रांडेड। ओ कर कुटुम के हाँ। लागी। कथी कोन काम से ले से बोल। तो हम सोच लिए करे कुटुम छी हम। आप गेट पे गेट पे चुप मार दो साला, कोन काम से ले? उ छोरा नहीं है। कौन छोरा? उ जरा हो मोटे मोटे। उ खलीफा पहलवान। हाँ, पहलवान। हाँ। जब पंचर बन बिछल हो। हाँ, हाँ। हाँ, तो ओकरे बाव मर गेले। तो अच्छा। कल को बैठार में आब भोज करते। से साँझ में। बात रहली है। साँझ में, साँझ में। ठीक है, तो हम अबै छी, अबै छी हम कनी देर में। सुन ना, कह दिया है जे बोलू, अपना सबके जाति में कनी बढ़ि गेलै आदमी सब, तऽ कनी चाउर बेसी तोड़ि देबे के। चलू ना दोस्त, अहाँ झूठो फूसो के डराय छी। आ एगो बात, अपना सब जे बाजी बजबी छै ते बाजी बम बम भैया केला चलि अबी है। आब नहीं हेती बम बम, आब जरूर अहाँके ओकर हाथ, साली अहाँके हेतै। हाथ अशुभ हब। आब हमरा हाथ से देखियौ। ए, ए, आब कथी है? चलि गेलै बम बम बैठार में, तऽ हमरा झूठो के पोहलाबै छै। से बात नहीं है। है कोई दोस्त? न है। बजाओ बजाओ, अहाँ ने बाप जिंदगी में बजेने छी, बजाओ। हो बा, हो बा। ए, बजी है ना। ए, के छियै? ए, ए, बोले खसुआ, कलौ तऽ घंटी मारै छी। हम छी। नहीं, हम छी। है, हम छी। आ, हम ए, छी। कोन काम है? जल्दी कहो ना, कला घंटी बजेबै तभी से। वाह, ओकरा काम है। कला घंटी मारै छलियै? आ कैला एना पिताइ छै? आ पिताइ छी तऽ कनि आओर पिताउ ना, गाल सब आओर लाल भऽ जायत। हे, ओहन बात नहि बाजू, कहै छी कोन काम, जल्दी कहू ना। यौ, अहाँ से तऽ कामे काम है, तऽ कते काम के नाम लू? तऽ सती आइ कतऽ छोड़ी जाउ ने, आइ कतऽ हुलकी मारे आंगना में? न है आब दोसर साली बम बम भैया के न केना है। सती है, साइड में रहू ना। एकेटा है लास्ट, कांच कुमार। तऽ कांच कुमार छै तऽ अहाँ कथी होइया? कहलियै क्वालिटी हमरा जरे। क्वालिटी? ओना तऽ हमहूँ भुला दोस्त देखे में कम हैंडसम नहीं छी से ने। तऽ नहीं है। अहाँ से तऽ अहाँ धुतरा छी तऽ कते उज्जर कते बढ़िया लगे। नहीं नहीं, हमर बड़ाई नहीं कर, हमर भौजी लगबी आब कनिका दिन। उ भेलै ई जोरिया में, हम भेल रही अनहरिया में। ए, तऽ उ हमर माय के गलती थोड़ी है। ए तऽ अन्हरिया भेलै, ई जोरिया भेलै। देखा तऽ ई सार कहाँ फंसा देलक हमरा। खलीफा पहलवान के बाप जिंदे है, अब बोली तरह मर गेली, मर गेली, ठोटो पकड़ के मार देता हमरा। धिया पुता सबके बात पर भरोसा नहीं करे वाला। हमरा अन्हरिया ई जोरिया से कोनो बियाह करे के नहीं, हमरा काम कोनो नहीं आसुन से। जाओ जल्दी हमरा द्रव से कथि करै छियै? बड़ी जल्दी पिता जाही मैडम जी। दोस्त एगो बात कहू, अहाँके एक जोरे बियाह होत नहीं हे? तऽ दहेज में एक नहीं लेबे हम। ओ तऽ घंटी केला मार छै, दिमाग नहीं है। मारे ही दोस्त। अभी तो गरम पानी ते उझेल देब दुनू के। दोस्त हम कहै छी आब हम जाइ छी, जे बात होइत छै आब कहि देब। हम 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 जाइ यार, जा तऽ भाग गेलो। आ तू तू कहाँ भाग गेल? भैया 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 भैया, हमरा साली जोरे कथी रहले बतियाइत रहे? तोर साली बोले कौन? हे, मुआ खा दे हमरा नाम लगैली तऽ। खलीफा पहलवान के बाप कहाँ मरल रे सार? गेल रहली ओकरा नहीं घरे। मरले। हाँ। तो कहूँ मरते आप कनी देर में। मरते। छाती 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 कपड़ा पकड़ा कहता। बड़ी खास से घंटी मार छला का बोल बियाह करू ना मरे आज भौजी का छल हमरा उ छोड़ा नहीं, नहीं, घंटी रहली बजबी। हां, बड़ी खान से। मीटर खराब कर, मीटर खराब कर दी सर हमरा। बेल उठी जाओ, हमरा साली के ओने ओने कुछ भेल होते पहले। मिठा के चेकी है, भाग गेले। अरे, भाग रुक। गेलो। हैं, भाग के जति कहा ओकर घर छी देखलो, ओकरा मतारी के जाइ छी सब बात कहे हम। बजर खस बड़े मार छले टुनकी बना के उ गोहर का छोड़ा के मारबे नहीं करके बजर खसुआ के। रुक सार, रुक रुक, चल। भागे छी कहाँ रे? कहाँ भागे छी? के बचा तू? के बचा तोरा सार? के बचा तू? कोई नहीं बताते, छोटा ना। मतारी ले चल पहले तो, मतारी ले चल। ये वो घर घर में काम पड़ले है, साँझ मन जे तरकारियो लै लए नहि जैत, छोरा रहितै तऽ एकरे पठा दैतियै। आ कतऽ चलि जाइ है घुमै लए? बाबू चल। से नहि जाइ। आइये। बेटा के समझा लू, बेटा के समझा लू। कथी? ना तो खून हो जाए हमरा हाथ से कहीं। आइये, कथी लए खून करै छै हमर बेटा के? कथी लए? मार मारल को के मार लिया। माय गे, मार मार लिया करनी पर, करनी पर मार लिया। हे दुइया थप्पड़ लगत ना तो मुहिलाइए ना कथी करनी थप्पड़। खराब करे। हमरा साली के भर दिन में 20 बेर जाइए देखे आ हम छी घर में घंटी लगैले 20 बेर टिप टिप के मीटर उठा देले हम। देखी ए ये त घंटा की लगे ना छै बाहर में घंटी तू टिप टिपाबै ले जे हमर बेटा बजबै था तो कोई दोसर के बेटा हाँ। हमर बेटा के नाम लगबै छै। देखो पकड़ लिए तब एलिए हम कहे ना तो हम झूठ फूस में न रहै सचो छियै। रे आइ के माय तू पतिया जाइ छै जे से कह देब पतिया नहि छौ भाई। तोरो मालूम हो हमर एग्जाम चले वाला है, पढ़ाई के अलावा हमरा कुछो नहीं सुझाया। आ एकर साली केहन कहा के हम जाबे घंटी टिप टिप वएह आबे तऽ, जेहन भुटिया हल। बाबूला दूरा पर नहीं घंटी जा। झूठ बजे लाज न ए, लगे। ए, देख मारी। केना के अथी करै छियै? केना के धक्का मारै छियै? झूठ बजे त न लाज लगिए सब झूठ बाजै छै हमर बेटा। हमर बेटा नहीं तो टोला में कोई भला आदमी नहीं है। झूठ बजे चुपचाप हमर बेटा के हाथ जल गेल ना तो हाथ तोड़ दे चल निकल। ठीक है ठीक है, अभी तो हमर बात न पतिया छी हां, लेकिन दूध रहते ना तो बिलाई अबे करती, अबे करती। हमर बेटा दूध नहीं पिए हवा जे जे तहां के घर है अपने लाइफ दै छै, हम उठौना लगा देने छी। आ एकटा कोन घर की मुंह वाली के एकटा मुंहे टा त छै आ तकरा घर में लाइफ के रखने साइड के छोड़ एक सार के। महीना रखो हे ये ना ओहिने कहै छै बुझलियै ना? हाँ। कोई मारतो त हमरा कहै छै। मारब दवाई सारा के। ओदाइ रे। जब बम्बो भैया के घंटी बजबा जे ओकर साइकिल के विंका हमरा वो मुस्कान दिए सेहो नहीं देते। अर्जुन केना रहे चढ़ा देने, चलू न ओकर घंटी बजबा, चलू न ओकर घंटी। कौन भीख मंगा है? भीख। आय भीख। केला भीख मांगी छा भैया भीख। केला भीख मांगी छा खाना खाना त भीख कटोरा ला के मांगी के हाथ ला के भीख ई कथी पीना। भीख है? कुछ होता दा ए लो चाहे जता रे भाई टोक के देत रे हवा। ई सार भुल्ला त हमरा चिन्हबे नहीं केलकै अपन आदमी, तो बम बम भैया हमरा केना चिन्हते? जाइ छी एक खेपारो ओकर साली के देख लिए तब जतरा बढ़िया रहते। आ बुझाई सारा हमरा कोई नहीं चिन्हते, तखन से बहुते बाजी एकेटा लुक में बजा ले लिए, अहू लुक में नहीं पहचानते हमरा। के है? ए कला त घंटी मार छिया। भीख। भीख? भीख दादू भीख भीख। आइ भीख दादू भीख। हम चल त घंटी मार छो दे। क्या बात? ए, साला रे, ते घंटी कला जहिया से लगल तिया से सब टुन टुन। भीख। चलो त हमरा चिन्हल जानल बुझाइया। खाइला हो त खाइला दादा, पियला हो त पियला दादा, आ नहीं हो त कह दा। अरे अर्जुन छी रे। अर्जुन? कौन अर्जुन? के है ई? न चिन्है छु तू? हम नहीं चिन्है छी एकरा। पहली बेर देखलू? तो पहले बेर देखली तब तोरा पूछलियो। अच्छा हम लेकिन चिन्ह लेलू साला के छे तू। अर्जुन हूं न तोहर नाम? अर्जुन। झूठ बोलबे तो कोदारी आन के कटबो अहियो ने, अहियो ने। हम नहीं चिन्है छी। न चिन्है छी, लेकिन हम तोहर घर आ तोरा मतारियो के चिन्है छी। सब कैला भिखारी के तू जान मारी छा। हो त दह न 10 5, अही दह न 2 10 5। पैसा हम दिया अभी छु तोरा 500 रुपया तोरा घर ही चल। या दही दही। आय तो धकले दे हमरा। ई एकरा पहले ले जाय छी, एकरा मतारी ल पहले। तू कहां जाय जा तू? एने आब। आय हो। चल, चल, आ, बाबा, चल, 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 भैया। काने चल। देलक मार दे। माय गे my. अरे। धकले मारे छो। चल, आबी छ, बार-बार हमरा घर रे। दसा। गर्दन ले। जा दियो, जा दियो। एकरा मतारी ले चल पहले। ले चल एकरा। हमरा जीजा के बुझाई मत्ती सन नहीं गेली कथी हमरा, लेकिन त अर्जुन जी के नहीं बुझेले। दूसरो सन कहबा होते अर्जुन नहीं होता, उनकर विश्वास के करते हमर जीजा के। फूल सब जो रोप देबै बाड़ी में त की कहै छै पबनी तिहार में कतौ अब बाबा, चल सर। चल। क्या भीख मंगा? आ, ये। ए, ए। आयो भीख मंगा के कल हमरा नाम लग गेलियै बैठे है। भीख मंगा आबऽ के के तऽ से तऽ अहीं छी ना। ई भीख मंगा ही। दादू आंटी कुछ खाए लगी त दादू। न चिन्हाइए, न चिन्हाइए सब। आवाज चिन्हल चिन्हल जेना बुझ। आवाज सुनल सुनल कहियौ। हाँ, से सुनल सुनल। आदमी चिन्हल चिन्हल। हाँ। अर्जुन हबो, अर्जुन अहाँ के बेटा। काहे न देखियो मुँह कान कनी नीक से। मुँह कान ई सब हटो ना, ई सब कथी हो? कान देखियो। झपरा लगेले छै कान में। दाँत देखियो। दांत नहीं देखू, बर मुँह किया पलोस में पिलुओ है। दिमाग में हो पिलुआ साला, दिमाग में। देखियो ना, देखियो ना। आ करते। आ। पिलुआ लागल हँ? आ कतै वेशभूषा बना गेल छलियै? सतबरती जे बनित रहै छी अहाँ, आ 20 बेर जे हमरा नया घंटी छी लगेले गेट पर, 20 बेर साला टिपिए आ हमरा साली के देखे जाइए। ओहि दिना जे आयल रही कहे तऽ हमरे उल्लू बानर बना के अहाँ भेज देली। आज जे बेटा के करतूत देखू तब। ए, आब आब ई लुक में गेली ओकर घंटी बजबै ला कथी ओकर घंटी में लाग हैं घंटी में ना साली के हमरा देखबियो गर्दन उड़ा देम साला के नीक लगियो ना जानो मार के काट के फेंक देबो ना जाओ ना। ले जेबे करब हम एकरा। लऽ जाओ सरपा के लऽ जाओ ई बड़ मारी बड़ मारी हाँ तू मार खाइ लए जाइ छी कतौ। आँय, तू मार खाइ लए ओहि दिना हम हम ओकरा कह दै छी कहलियै। समझा लू आइ के बाद ठीक है बेटा के समझा लू हमरा घरे ना आबे ओहि दिना हम ओकरा गर्व के साथ कहलियै जे की कहै छै हमर बेटा एहन सुधरल नहि गए तोरा हाथ से बड़ चोट लगी गई तऽ केकरा हाथ से मारबै ओ तू ही मारे ना ए ओकरे हाथ से मारि के जो गाड़ि देतौ काट के छोड़ ना छोड़ ना जो ना काट के गाड़ि देतौ ओहि हम घिनेबै आ ओहि दिना तू हमरा केना मन पतियाबै छलै आँय जे बोलू बम बम एना बम बम ओना हम ओकरा बात कहलियै मारि सुनि के आँय आँय छलै कि ना आँय साल गलती बोल गलती जो ना जेबै टिप नहीं, टिपाबै ला नहीं, आँय? नहीं, नहीं। बियाह करा दियौ ओकर साइड से बियाह हाँ हम से चाहै छी से चाहै छी हाँ। बुढ़बा बुढ़बा भऽ गेलै तोरा बियाह करा देबो अखनी बुढ़बा 15 16 वर्ष के उमर में तोरा बियाह करा दै छियौ नहीं करबो नहीं करबी ना नहीं। फेरो जेबही नहीं जेबै। फेरो जे टिपकाबै ला नहीं आँय? टिपाबै ला कपड़ा चेंज कर आ वेशभूषा चेंज कर सरदुआ पर कते विश्वास करै छी हम से ही हमर विश्वास तोड़ दे अब एहि छौरी के जाय घंटी टिनटिनाबै ला रुक तू बाप के कहै छियो हम ई छोरा एना नहि सुधरतै एकरा बॉर्डर्स कर दै छी स्कूल में तब हेतै कुत्ता कहीं का।